आनो तोरी आइ काल्हि तऽ हमरा सपरि गेल छै। जहियासँ हमर घरवाली गेलै ने बाप रे, एक महीना भए गेलै से तऽ हम दोसरे रङ्ग भए गेलियै। जे जे पर मन होइ छै से से खाइ छियै। आ ओ रहै छलै ने, खाइमे दिक्कत होइ छलै हमरा। कहबै ककरा? या ना गे लड़की, या ना। जाइते तऽ छियौ, कते चलबो? आब चलिए एलही तऽ चल ना। देखियो जीजा के करतूत देखियो, गाय माल सब भूखले मरत हेतै। एतबी दिना रहि गेलियो नैहरा में तऽ देखियो सब चीज के बकरी पठरू सब मरत हेतै भूखा प्यास। या कमबैत कमबैत कहै छै कि दुनियामे की लए कऽ गेलै, की लए कऽ जेतै? हे भगवान, कनियो जे हमरा पर ममत हेतै तऽ हमर घरवाली 6 महीना और नहि हेतै ने, खाए कऽ तऽ हम हाथी भए जेबै। बर्गर आइ काल्हि 8-9 किलो बढ़ि गेलियै एके महीनामे। चहटगर चहटगर जे खाइ छियै ने, डायरेक्ट देहेमे सूट करै छै। कहियो माछके बिचला नहि खियेलक हमरा, साइड पुछड़ी दए दै छलै झड़लाहा फड़लाहा, आ बिचला सभटा खा जाइ छलै। मारल हमरे माछ, आहा स्वाद ये लगैया। चल ना, ओ तऽ देखियो जीजा के करतूत, नहि गाय माल के पानि देने हेतै, नहि घास लाबि के देने हेतै, नहि कुट्टी काटने हेतै। चल ना, चल चल। ओहिना भूखे प्यासे मरैत हेतै। चल चल वाले देखली, खाइए पे ध्यान छै। देख। आ ओतऽ देखी गाय, देखी भूखे, देखी गाय के छै कोनो लाद में कुट्टी। चलि एलियै? आँय, बैस के दाइ। तू जे कहै छली से देखी ने, सचे भए गेलो। चलि एलियै गामसँ? नहि, गाम से कहाँ एलियै? गामे मे छियै हम तऽ, नैहरे मे छियै, ससुरा मे नहि छियै। कते जे ठूसै छियै अढ़ैया दर आ गाय माल जे बरद सब ओतऽ भूखा प्यास लागि मे कुछो नहि सुसे नहि सुझाय हँ। हँ, आबऽ लगलियै तऽ फोनो तोनो नहि कए देल कनि? हम रहै छी तऽ हम सत्य देखना कहै छी। दी, देखी ने, मुँह रुकै छौ आ ने हाथ रुकै छौ ओकर, देखी ने। उ खाइए खातिर चाहै छै जे हम नैहरा से नहि आबू, असगरे करुआ राज पर रहतै आ खेते रहतै। से हम कहलियौ एको दाइ एहन बात बजै छी? तो तऽ छिछे बतबै छी, तोरा कहबै के जरूरते नहि छौ। अपना दाइ के। नहि रही, लाभ लिए मांग कऽ काट काटी। ले पहिले गिर ले, गिर ले तब बजियो तू। ले तू तऽ बैस जीजा ला, हम देख आबै छी धान और केना छै की छै, बुझली? ल। ले तऽ छौ ई, हम आबै छी धान देखना आबै छी, गाय माल के पानि दए दै छी हम। ये वएह ले कहिए ले, बिसरा गेली। बैठू ने, बैठू ने। अहाँके तऽ खाइसँ फुर्सते नहि होइए, तऽ हमरा कथी पुछबै अहाँ? के रे आबू? दीदी छलै हमर। के छलै? अहाँ नहि चिन्है छियै अपनो घरवालीके? खाइके हमर घर वाली के बहिन छियै यहाँ। खाइके होश हवासमे सब भूलि गेल छियै कि हम के छियै आ दीदी के छियै अहाँके? बहिन के ओकर? आइ आइ जन्मलियै हमे, आइ अहाँ हमरा देखै छियै। रो बहिन, हम बियाहमे गेलियै तऽ कहाँ हमरा देखलियै कहियो? यहाँके नहि देखलहुँ हम। अहाँके लगैए एक फेज घुसैक गेलियै। तऽ कहलहुँ ओ बहिन रहए तऽ हमे के भेलियै? पड़ोसिया। रो भाई, बहिनके घरवाला पड़ोसिया होइ छै? हाँ। यहाँ के भेलियै हमर? कोइ नहि। चल, कोनो बात नहि छै। कोइ नहि छियै हमर? नहि। तऽ कथी लए एहिठिना ई एलियै? हमर दीदी के घर छियै। ए, दीदीके घर छियै? हाँ। तऽ हम यहाँके के भेलू? यहाँ कोइ नहि। तऽ ओ दीदी भेल ने? हाँ। तऽ ओकरे बहिन छियै ने यहाँ? देखै छियै। कथी कथी किस्त तरैया? ओकर बहिन नहि छै तऽ कथी हम ऊपर चंटी गेल छियै तऽ? नहि, माने कि नहि देखने रहियै ने तऽ हमरा कनि डाउट बुझि पड़ै छलै। तब यहाँके हम के हैब? देखै छियै थप्पड़ याद आयल? छोटेमे रहियै, भरिसक था नहि छै पाबै छी। हम यहाँके के भेलहुँ? यहाँ के नहि दीदीए समझा तऽ हमर समझ से बाहर छै। देखै छी आरे काटा काटा सब धान चढ़लन छ लोक के बकरी। ई कोर फूटा बजर खसुआ कतऽ से कपार में सटि गेलै केन गेलियै। खाली खाय पे ध्यान छै, खेत दुआर पे ध्यान छै ओकर अथी। कते धान चढ़ि गेल छै ओतऽ से ओतऽ सरहा पारा चढ़ि लेने छै। दीदी गे, हल्ला करम। हाँ, कथी भेलै गे? आबै छियौ। माने नहि बुझलियै ने तऽ हमरा तऽ ओ रिश्ते नहि बुझि पड़ैए। यहाँ हमर के छियै, हम यहाँके के छी? ओ नहि यहाँके दीदी भेल हमर घरवाली? हम के भेलियै यहाँके से हमरा कहू ने, तब ने बुझबै। बक बुद्धू कहीं के, यहाँ नहि बुझै छियै? जब हमर दीदी यहाँके घरवाली भेला, दीदीके बहिन छियै हमे, यहाँके साली नहि भेलू हमे? ए, यहाँ ने भेलियै हमरा साली? हाँ। हम यहाँके के भेलू से पुछलियै ने। जीजाजी। अरे बाप रे बाप बाबू गो एकदम फेरसँ कहू ने कथी कथी भेल यौ कानमे कहम नहि कनि जोरेसँ कहियौ ने बड़ी नीक लगलै सुनै लए कि हमरा कोइ ने कहने रहै एहन बात सुनू ने कहै छी जीजाजी अरे बाप रे। बुझलियै हे भगवान हे यहाँके तऽ हम कहै छी कि यहाँके तऽ बोली एते मीठगर यऽ ने एहन यहाँके बहिनके बोली नहि यऽ यहाँके बहिन केना ने केना बजैत रहैए जेना हम कुछो नहि बुझै छियै हमर दीदी ने कारे कौआ जकाँ ट्या ट्या मारैत रहै छै की यहाँके बोलीमे कते रस भरल छै। इहे तऽ कथी कहलियै पढ़ि कहियौ देख दे जीजाजी आगो आउ गो की कहू ये अखनी तऽ एतने खेलियै हम पेटमे तऽ जगह नहि छै नहि तऽ एखनी यहीमे के राखि लेतहुँ हम पेटेमे यहाँके यहाँ पेटमे कते नहि राखू ने कते सुन्दर बात हमरा एतऽ दिलमे मात्रे राखि लिअ कथी कहलियै यहाँ से कहू तऽ फेर से एकदम जीजाजी कहलू आ हाय, हाय, पेटमे हाय। नहि हमरा दिलमे मात्रे राखि लिअ गो बाप गो दिलमे तऽ यहाँ ढुकि गेलियै एहि पार से ओहि पार चलि गेलियै बाप आब दीदी नहि एतै ने ओतऽ हँ यहाँके तऽ खाइयो पियो लए नहि कहलियै की सेवा करबै से हमरा कहू तऽ कहलियै ने यहाँ जा देब कहलियै ने जीजा हाँ जा दे कहलियै मेहमान तै दे देहमे गुद गुदेलै एते दिना से यहाँ कतऽ रहियै कए देब हम ससुरारि गेलियै एको दिन यहाँके देखलहुँ आ सुनू ने कथी यहाँके बहिनके बोली जीजाजी सुनू ने अहाँ तऽ कते बोलबै कते बोलबै आबैत आबैत ने हमरा टांगो दुखा गेल छै नीनो लागल छै यहाँ तऽ अपना खाइके खाइ करै छियै नहि बुझलियै कथी जहियासँ यहाँके बहिन एहिठिना आयल ने हाँ हमरा ओहि बीचमे किछु खाइ पियैके अवहेला भए गेलै जहियासँ फेर गेल ने हाँ तऽ हम चटगर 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 चट देखै छियै घामि गेलियै ने चटगर ये खाइ छियै ने ताहि पर एक रति देह हरियर आब भेल छै। हम एलियै ने हमे यहाँ के कहि के दाम से किसान ना कथी सुतबै? हाँ हम सुतबै सुनू ने चलू ने हमहूँ सुतबै अहाँ केना के सुतबै बड़ी नीक लगतै साइर छियै ने यहाँ तऽ सुतबै ने अहाँ हमरा लगमे नहि सुतू दीदी देखतै तऽ माँ हमरो मारतै अहूँके मारत यहाँ नहि बुझलियै बैठू कैसे कथी हमरा टोलमे ओ जनरेटर भैया छलै ने हाँ ओकर साइर आयल रहै हाँ एकेटा जिलेबीमे ओहो दाँत काटि कऽ खाइ छलै एकेटामे ओहो खाइ छलै एकेटा कुल्फीमे ओहो एक दे चौहा लै छलै एक दे ओहो चौहा लै छलै आ तब कि साँझके देखलियै दिनेके दलानमे ओहो सुतल यऽ आ ओहो सुतल यऽ दूर अहाँ की कहै छियै हम जाइ छियै अहाँ चल। अहाँ नहि आबू नहि चलू ने हम देखा दै छी हमहूँ नहि। हमहूँ सुति रहबै तऽ की हेतै ओना साइरमे कहै छै साझी होइ छै साइरमे कहै छै यहाँ नहि बुढ़बा मारि खिएबै हमर दीदी से हम बुझै छियै ओ नहि हेतै एखनी धान कमबै लए चलि गेल हेतै चलू चलू हम देखा दै छी यहाँ तऽ कतऽ एलियै हमहूँ सुतबै ने यहाँ ओतऽ नीचामे सुतू ने नहि हम नीचामे नहि सुतब दिमाग नहि खराब करू ओतऽ नीचामे सुतू ने हमरो सुतऽ दिअ ने हमहूँ नहि सुतबै ने। ओतऽ नहि सुतू ओतऽ सुतू नीचामे नहि हम एहि ना सुतब यहाँ साइड लग सुतै छै हम देखलियै कए गोड़ा के हम अपना टोल मे साइड लग सुतै छै हाँ। यहाँ तऽ की करेबै नहि नहि करेबै था नहि छै कुछो नहि करतै कोइ हमरा टोल मे देखलियै हम कए गोड़ा के ओ हमर से अलग भए कऽ सुतू ओ न कोरमे हाँ से बोलो हेतै बोलो। हम सुति रहबै एन्ने ओ न माथे घुमि कऽ सुतू लिअ वो ओकरा लगमे के सुततै एकदम से करियाबैत रहै छै केना लगमे चलि आबू एकदम से कहलियै नीचामे सुतल तऽ नीचामे नहि सुतलै चौकिए पर सुतलै एकर कोनो ठेकान नहि छै अरे बाप रे बाप हम कहैत रहियै हमरो सैर हेतियै ने तऽ हमहूँ सैर लग सुतितियै देखऽ भगवान ये हमरो सैर गेलै हमहूँ सुतल छी हमर हमरो पितरी जुड़ा गेल एके बेड पर सुतल छी सुतलै हम सुतै छलियै घुरा गेलै सुतल ने यहाँ सुति रहल हमहूँ सुति रहै छियै गे दैया गे दैया बेकार चोरी के लाइव लेलिए कोई फुटा है कने छै कने छै कने कथी भेलै? कथी भेलै चोर बजा चोर तऽ कथी भेलै कोई ना भेलै चोर। घरमे कथी छै लए जेतै एकटा के पुड़िया जाति ने कुछो खान छौ ओतऽ सुतल छलौ हमरा नहि गिरल छलै तोरा देव टांग कभी न सुतल छी ले ले देखो वएह बात ने कानता अरे तोरी साइड रहे तऽ सुतल रहियै तऽ ओहिमे साइड रहो तऽ साइड छियो बहु नहि छियो बहु के हाल जतबै छी की है? कथी लए बाजै छी तू चुप रह तू हमर सौतीन बने के कोशिश नहीं कर कहि देलियो यहाँ कहू तऽ हम है हम तो मेहन आदमी छियै से यहाँ कहू तऽ यहाँ तऽ घरो से खाना खाना नहीं को बुला लेलिए नहीं तू निकल हमरा घर से रह दियौ ने ओहि बेचारी के कोन गलती निकल हमरा घर से निकल चल ए, के प्रेम सुध रहे यहाँ बड़ी लेकिन माना पड़त है देखो बा हमर सर रहे सुतल तऽ कोन बात रहे सर लग नहि सुतै छै एकटा रिश्तो नता होइ छै सुतलै तकर मतलब गलते कोनो बात व्यवस्था छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।